छै कनि लहसुन मांगै लए दोकान वाला लग गेलियै हन से जा कऽ जे छै बजर खसुआ हैं नहि ललमुनिया काकी नहि छै आ तब जे छै कोइ देतै कि नहि ये झरवरिया वाली एगो लहसुन दिअ ने ये दू चारि गो या तऽ पैचे के जे छै बजतै ये कोठवन्ना वाली छियै ये ये दू चारि गो लहसुन दिअ ने ये केहन छै मौगी सब सब घरेमे घुसि जाइ छै तऽ ये रामपुर वाली देखो कोइ नहि मौगी सब बजतै आँय केकरो जे छै से हम कोनो राखि लेबै पेठिया जेबै आ ओतऽसँ आनबै जएटा लहसुन देतै तएटा हम फेर वापस कऽ देबै मौगी सब पता नहि दैया के दैया हमरा देख कऽ भागै छै आँय ये रामपुर वाली ये दू चारि गो लहसुन दिअ ने ये कोइ नहि बाजतै आँय केना एना कहूँ कहिने भेलै हन ठीक छै ये लड़न ढोट वाली छियै ये दू चारि गो लहसुन दिअ ने ये सब मकठिनिया सब छै के देतै कोइ नहि दऽ सकै छै दैया के दैया लेकिन हमरा ककरोसँ केनाहु कऽ लहसुन लऽ लियै आ तकर बाद जे छै से हम सभटा जे छै से हम बता दै छियै जे जे मौगी नहि देलकै हन हमरे नाम छै ललमुनिया महाडैन केहन केहन के तऽ जे छै से हम घाम छोड़ा दै छियै रुक मौगी सब जुग जुग जिया सललनम भवनम में भाग जागल हो जुग जुग जिया सललनम भवनम में भाग जागल हो ललना लाल होई है फूलबस दीपक मन मामियात जागल हो ललना लाल होई है फूलबस दीपक मन मामियात जागल हो हमरा जे बेटा हेतै से एकदम से बाप रे बाप भोज करबै पूरा गाँव लोकके खिएबै छठियारी भोजमे हम अपना मायके पहिलेसँ कहि कऽ रखने छी जे एकदमसँ बासमतीके चाउरके भात आ माछ होय आ चाहे मटन होय तकर अलगे आ दालि भात सब्जी अलगे एकदमसँ धूम धड़क्का होयके चाही किएकि पहिल बेर छियै ने पहिल बेर धिया पुता हेतै आ भोज भात हमरा घरमे नहि हेतै एहन भऽ नहि सकै छै बाप रे बाप जहियासँ हमर बाबू हमरा उत्पन्न लेलकै कनिया कहलहुँ कि दू चारि गो लहसुन दिअ की कहूँ तेना कऽ जे छै से मसाला पीसै लए बैठल छी आ कहलियै कि जे बिना लहसुनके तरकारी हमरा नहि नीक लगैए ताहि लए कनि हमरा दू चारि गो लहसुन हमरा दऽ दिअ लहसुन हँ होनहारी आर यऽ बौआ आर एना किया हमरा देह छुएत रहै नहि देख देखियौ ए ये कनिया केना अहाँ बात करै छियै लोकके बूढ़ पुरानके जब बेटी पुतोहुके जब देखै छै जे नीक निकुत होइवला छै संतान होइवला छै नीक फल हैत तऽ आओर खुशी हेतै केना दू चारि गो लहसुन दऽ दिअ हम कतऽ से लहसुन दो अहाँके ये हमरा घर में कथी किराना के दुकान खुगल छै लहसुन प्याज के कहलहुँ कि पेठिया जे छै ने लगतै ने सोम दिन तऽ अहाँके हम दऽ देब हटिया लगतै सोम दिन तऽ हमरा जेबै अहाँ दै लए तऽ दोकान नहि देखलियै गाँव घरमे दोकानोमे रहै छै लहसुन आ प्याज लऽ नहि अबैया मांगे वाला आदत धैने छन सब दिन आर दोसरे के अंगना घर तो लहसुन लै ला प्याज लै ला नून लै ला तेल लै ला इने कीन कऽ खाइ छी भरि गाँव सबसँ माँगलियै हन लेकिन कोनो धोछिया जे छै से हमरा नहि दिअ चलल आ देखऽ गौरव की छै आँय लगै छै जेनाकि पेटमे बच्चा छै तऽ बड़का अथी भऽ गेलै हन महान भऽ गेलै ई नहि देखै छै जे इएह घर बनबै लए ईंटा गेलै गिरबै लए तऽ कोन गति भेलै जे घर घरे ठाम रहि गेलै आ टिंगा बिदोरि कऽ जे छै से सभटा चलि गेलै साउस आँय तऽ ओ के अथी केलकै एनाही एकर साउसके गौरव रहै तऽ गेलै ने फुलबरिया तऽ तराही जे छै तू हमरासँ पंगा लेलही हमरे नाम छै ललमुनिया आ देखी हम तोरा जे छै से घुना दै छौ पूरा दुनिया देखी है जाओ ना है तऽ जाइ छियै ने जाइ हम लगै छै छी। पचौनी खैनी छी तेरह रुपया छै। केकरासँ मांगे लए जेबै लू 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 कनिया हमर पुतहु नहि एबै आ हमरा दऽ दिअ बस गनि कऽ चारिटा लहसुन दऽ दिअ आ हम पेठियासँ आनि कऽ पाँच गो लहसुन दऽ देब 5 गो आ 10 गो सूद पर नहीं लगबै छियै हम लहसुन आ प्याज कहि देली है ना ज्यादा हमरा ने अथी नहीं बनाओ पागल चल जाओ हमरा अंगना से चुपचाप ये अंगना हम खा रहल छी की अंगना खा रहल छी। जब एक बेर कहल तऽ समझ में नहीं आबैया अहाँके। लहसुन लै छी आ प्याज लै छी, नहीं छै प्याज लहसुन, जाउ हमरा अंगना से। धोछिया मौगी तहिने तू ललमुनिया सब पंगा रहै छै, ललमुनिया के धुधकारै छी आ छुच्छी लागि गेलो। आँय 4 गो लहसुन के तोरा हम 5 गो लहसुन देतियो रहे। हाय कथी कर छै ठार जा ना नहीं तू नहीं एकरा सबके भीख मांगे के आदत भेल, जाउ तऽ जा जा हमरा अंगना से, जा हमरा अंगना से। भीख मांगे नहीं आते ही मुँह उठा लतो आ चलि एतौ छुतहर। लहसुन दे, प्याज दे, कहियो हरदी दे, कहियो मसाला दे, एगो चीज लाबे तब ने। खैन खैने रहै छै भोट टोला लोकके, जे भोट टोला लोकके खैन खैन रहै छै। छिछिए आयल फिरै छथिन, कीन कऽ खैथिन से आइ रुपैआ नहि छै तऽ कहै नहि छै। धोछिया तहिने हमरा धक्का मारि कऽ जे छै से भगा देलक। आइ तक एहि ललमुनिया सँ जे छै कोइ नहि धक्का मारै छै, उंगरी तक नहि लगबै छै। आ एते गुमान भऽ गेलै हन ई मौगियाके। लेकिन अभी देखी देखी हम तुरन्ते हमर चाल आ ढाल की हम करै छियौ। देखी जे कोइ नहि करैत हेतै से ई ललमुनिया करतै। अभिये तोरा जे छै से बच्चा कहाँ जाइ छौ आ कतऽ हम सुरकि लै छियै अभी तू देखी। जते पिचासनी छै, जते भूखायल छी, सबटाके जे छै से पेट भरै छौ। खूनके बदला खून दै छौ, बलि दै छौ। रे अभी जो चंद मिनट में जो ई चार के कोरो दऽ कऽ जो ओकरा पेट में से बच्चा तुरंत सुरकि कऽ तुरंत जा, नहीं तऽ तू कहैत रहै छी जे हम भूखायल छी। या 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 जतेक छी या या हंथन हंथन या छाय काली कलकत्ते वाली तेरे बचन नहीं जाए खाली। ह्रीम क्रीम ह्रीम क्रीम बीच ह्रीम क्रीम फटी ह्रीम क्रीम जो। अब देखी अब तोरा जे छै से केहन केहन कतऽ ललमुनिया जे छै से रग रग के पानि छोड़ा देलकै। आ तू कोन खेत के मुल्ली छी? दौड़े जा जा ना हो लोग सब मर जेबा, कोई नहीं तो हमरा अंगना में गइया गए। अरे बाप रे, नहीं प्राण जाए तो गए। नहीं नहीं लग गई बाबू, खोलिया ने गए मर गए गए हमने गए जा गए। नहीं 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 गए। माल जाल के सानी पानी लगा देली। जा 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 एकरा की भेल गे? देखी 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 यो आप ले जी अभी यो ये की भेल गे? यो यो लगे बच्चा झिकने जाइए, यो पेट जाइए बच्चा झिकने जाइए। बाप रे बाप, ये कोनो उल्टा पुल्टा काज केलिए हां? नहीं कुछ नहीं कल कोनो भारी सामान से उठलिए हां? त फेर एना किया होई? हमें बचा लिए, हम जी हम मर जमियो। जा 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 ये तेना किया होई है? डॉक्टर के बजे नहीं आओ, डॉक्टर के बजे नहीं आओ। यो जकरा बचा देख बजा आपने हम बचबियो मर जबियो। अरे केहन बात कहै छी, केहन बात कहै छी? ले देखी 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 एकदम धरू नहीं है। कुछ समझ में नहीं आवे कि अचानक भ गेलै केना भ गेलै से नहीं जान। ये लगे बच्चा के कोई पेट में से झिकै आयो, बच्चा के पेट में से झिकै है यो मर जबियो। तब तो लगे जरूर कोई डाइन जोगिन बुझाई पीस देलक हन, कोई कह देलक हन डाइन जोगिन। यो मोगी हो गया यो उ यो ललमुनिया यो ललमुनिया मोगी। ओ यो बाप रे बाप, लहसुन प्याज ले रही यो। उ त एक नंबर के हक हक की डाइन है कन, हक डाइन है कन। तब तू ओकरा कथि कलही? यो नहीं दलिए लहसुन प्याज अंगना से ठोट पकड़ के भगा दलिए। तकर बाद तोरा हुआ लग जाइए। तें दर त बुझा तोरा पीस देल को, तें तोरा कह देल को। उ हक हक की डाइन छै, एक पर चले छै, पानि पर चले छै, आकाश में उड़े छै, पाताल में उड़े छै। बाप रे बाप, अब एना नहीं होते। जब तक तांत्रिक के न बजा के लेबे तब तक तोहर हमर जान ई बच्चा नहीं बचतै में से। हमर बात हमर जान बचा लिए। रुक हम आबै छै तांत्रिक के बजे नहीं नहीं जाओ बर्दाश्त कर लो यूं गेलियै यूं गेलियै नहीं चलू कन देख लियौ हमरा कनिया के पता नहीं की भऽ गेलै अचानक पेट में दर्द होय लगलै एकटा मौगी आयल छलै लहसुन प्याज मांगला नहीं देलकै तैला होइ है कि कैला होइ है पता नहीं चलू ने देख लेबै बाबा यौ ठीक छै पहिले हमरा ऑर्डरे दे बात के तकर बाद बतेबो देख लियौ बाबा देख लियौ हमर कनिया के नहीं जीवो के दम धरू ने ये, दम धरू ने ये। अब नहीं हम आ, देवी! दम धरू दम धरू नहीं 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 आ गए नहीं आ गए बाबा ये हमरा बचा लिया नहीं ओकर लगे बाबा चले ले बचा लेते नहीं बाबा चले ले बाबा देख लेते नहीं ना गए मर चले गए मैं मर गए हाँ, बालक तोरा निबंध कोयला चाहि रहलो हन निबंध करेला चाही हाँ बाबा। भाखनी डाकनी बरम पिचासी तोरा निबंध कोयला चाहि रहल छौ उ नहीं चाहे छौ कि तोरा वंश में कोनो बालक हो तें दुआरे बाबा तो ओकर हम कथी धार बिगाड़ के नहीं छै जे ओना चाहे छै ओना करै छै जरूर तोहर पत्नी ओकरा आत्मा के ठेस पहुंचेने होते कोनो दुख देने होते ओकरा अवहेलना केने होते ओकरा तिरस्कार केने हेतै तें दुआरे गुस्सा भऽ कऽ और एहन तरह के मंत्र मारने छौ का बाबा तब केना ठीक होते अहे ने कहबै आँय? आ पित गुस्सा पर कुछो कहि देलकै नहीं बुझे नहीं समझेतै कि मतलब कि ककरो कोई पेश देतै मंत्र तंत्र सीखने हेता आँय? एना में तऽ लोग गाँव घर के लोग बर्बादे भऽ जेतै ने ए बालक तोरा बुझे के चाही कि हाथनी डाकनी बरम पिचासी डाइन जोगिन से मुंह नहीं लगाबे के चाही हम्म? आदर सत्कार ओकरा करबाक चाही बैठे ला कुर्सी देबाक चाही पिए ला पानी देबाक चाही लेकिन तोहर पत्नी ओकरा संगे मुंह लगेने हेतै ओकरा तिरस्कार केने हेतै अवहेलना केने होतै ताहि दुआरे मंत्र मारि कऽ आ तोरा कनिया के पेट के बच्चा के जे अथी कऽ देने छौ बाबा हमरा पेट बचा के लिया बच्चा घीचने जाइए केना केना कऽ के धिया पुता भेलै कनका जी बच में स्नान करेलियै तब जाके बच्चा भेलै अरे तोरा कनिया के कोइक सुरक का बलि देतै आ तकर बाद अपन तंत्र मंत्र के सिद्ध करतै नहीं बाबा हाँ नहीं बाबा एहन काम नहीं होय दियौ बाबा ई काम से अहाँ रोकि दियौ अहाँ तऽ शक्तिशाली छियै ने रे हम तऽ छेबे छियै शक्तिशाली छेबे छियै हम इहे दुआरे ने अहाँके बजा के लेली हन ठीक है जब हमरा पर विश्वास करै छै तब अपन तंत्र मंत्र के शक्ति से वो डाइन के जे प्रकट करै छियो बस बस ह्रीं क्रीम चामुंडा बीचे ह्रीं क्रीम चामुंडा बीचे ह्रीं क्रीम चामुंडा बीचे ह्रीं क्रीम चामुंडा बीचे क्रीम चामुंडा बीचे ह्रीं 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 क्रीम चामुंडा बीचे ए धोछी गे डनिया ही तोरा गू घोर के पियब तू हमरा बहू के पेश देला बच्चा खाय ला चाहे छै हमरा कनिया के हाँ? पेट में बच्चा सुतला चाहे छै तोरा पता हेबाक चाही कि अखन तू कतऽ छै थोड़बा तांत्रिक के मंत्र के अंदर हम्म? और हमरा इलाका में एकटा दुखियारी के आत्मा के ठेस पहुंचेली तू तोरा बाबा ई की कहि रहल छै मसानी बाबा पुछलियै नहि आ चारि गो लहसुन खातिर हमरा धक्का मारि कऽ जे छै से भऽ गेलकै आइ हमरा जे छै से ई कार केलकै गारि देलकै एकर महात्म की हेतै बाबा मांगे वाला आरो सामान छले दालि मांगती भात मांगती तरकारी मांगती लेकिन तू लहसुन प्याज मांगे छी लेकिन वो लहसुन प्याज के तू करे छी की तंत्र मंत्र सीखे खातिर आय वएह लहसुनसँ तऽ हम आइ तंत्र मंत्रसँ एते आगे बढ़लियै हँ आ कतेक जे छै से बाल बच्चाके जे छै से मारि देलियै हँ आ वएह लहसुनसँ जे छै थकुचि कऽ ओकर जूस बनेलहुँ आ श्मशानमे जा कऽ ओहि बच्चापर छिड़कलहुँ ओ बच्चा ओहि लहसुनके जूससँ जे छै से जिन्दा भऽ जाइ छै ओ यानी अपना सुख के खातिर दोसरा के दुख पहुंचाबै छी जा जल्दी ठीक कर ठीक कर दुखारी के ए तांत्रिक मसानी बाबा तखन से हम बहुत जे छै से अहाँके हम देलहुँ हन सामान्य और हमरा से यहाँ पंगा लै चाह रहल छियै ललमुनिया अहाँ कहा कि मैं यहाँ डाइन से अहाँके तऽ पता ही है जे हम हरियाली घास के हम सुखा दै छियै आ चलल जे छै से आदमी के जे छै से कहाँ मूर्छित कऽ के गिरा दै छियै ए हाकनी डाकनी बरम पिचासनी तो की बुझ लेही हल्का में नर ला रहल छी तू ढोरबा तांत्रिक के हल्का में हाँ अगर हमरा से अहाँ पंगा लेलियै जेना साँप आ नेवला के कते दुश्मनी रहै छै, तुरंत नेवला जे छै साँप के तुरंत केहनो साँप रहै छै, अदसर हो या गहमन हो या कोई भी हो, तुरंत ओकरा जे छै से चीर फाड़ि कऽ खा जाइ छै। तेना हमरा सामने से चलि जो, हमरा रास्ता से चलि जो, हमरा तोरा में जे दुश्मनी नहीं होइके चाही। ए हकनी, आब तोर खैर नहीं, आब तोर खैर नहीं, हमरा से युद्ध करे पड़तो, हिर युद्ध करे पड़तो, तोरा सबटा तंत्र मंत्र छीन का हम अपना अंदर में कर लेब, अपना अंदर में। त ई लालमुनिया महा हकल डाट पीछा कखन हटलो हम फरिया ले। आ आ अब ने अब ने अब ने अब ने बाय बाय ठीक करबी कि नहीं? आ छोड़ दे, छोड़ दे। हाँ हाँ आउ। बाय ठीक कर। मसानी बाबा से पंगा। लेकिन मसानी बाबा ई ललमुनिया डाइन से पंगा लऽ कऽ हमरा सही नहीं केलिए, लेकिन हम तऽ ठीक कहिए दै छी। लेकिन आब मुर्दा के जे लऽ लऽ कऽ श्मशान में लऽ जाइ छलहुँ आ खाय लए दै छलहुँ आ भूखे नहि हम तड़पा तड़पा कऽ मारि देलहुँ, तऽ हमरे नाम ललमुनिया महा हकेल डाइन। अरे एकटा श्मशान घाट छै इलाका में, कतनो श्मशान घाट नहीं, कहीं ना कहीं जाके अपना भोजन का प्रबंध जरूर करेंगे। जल्दी ठीक कर धोछिया, ठीक कर। जहाँ से तू जे छै से आयल रही वहाँ से वापस लऽ कऽ जते एकर प्राण लऽ कऽ जाइ छली वापस दे, वापस दे। फेर आ तोरा जे छै से एहिके क्या गुना जे छै से हम तोरा दऽ देबौ, खून बच्चा के बदला बच्चा तोरा दऽ देबौ, बलि के बदला तोरा बलि देबौ। आ दे दे जा। पूरा दे ठीक से हौसला दे। आय के बाद हमरा अंगना घर में टपिया नहीं धोछी, टपिया नहीं हमरा अंगना में। अपना सिया के खैया, बेटा के खैया, अपना पोता नाती नातर के खैया, हमरा अंगना घर में डनिया ही तू नहीं टपिया। पहिले नहीं सुन, समझा दे। अगर जे तोरा हमरा सिया और बेटा के कहि रहल छौ तऽ फेर हम ओहि गोरका के जिंदे जे छै से सुकड़ि जेबो, गिल जेबो, सुरकि जेबो, फेर हमरा तो कहिहे। चल जो एतऽ से, ओकरा आत्मा के ठेस पड़े तऽ गारि पड़बे करतौ ना, जो एतऽ से। बाबा हाँ गोर लगै छी, बहुत बड़ा उपकार केलहुँ अहाँ हमरा जान बचा कऽ। बाप रे। अरे एहन आदमी से किया पंगा लै छी? अरे जखने ई सब अंगना में आबे तो ओकरा जे तिरस्कार नहीं करियो, अवहेलना नहीं करियो। नहीं बाबा, दोसर चीज मांगे तब ने, खाय पिए वाला बहुत एहन चीज छै। एकर आदत खराब छै, भोर टोला में किछु नहीं मांगे छै, खाली लहसुन आ प्याज, खाली लहसुन और प्याज मांगे छै, तें नहीं देलियै एकरा हम। ठीक है, और दिन से जे है ध्यान राखब अपना पर। ठीक है बाबा, कन झाड़ फूक दियो, कन माथा हाथ दऽ दियो दुनू प्राणी के। ठीक है बालक, चलै छौ हम। ठीक है बाबा, चलू हम छोड़ि दै छी, चलू छोड़ि दै छी अहाँके। चल चल, अपना भोजन के तैयारी करे पड़तै।